नमस्कार सब गोटे के स्वागत है मिथिला फूड में। हम संचिता कर्ण। आइ हम पटुआ साग के 3 किस्म के रेसिपी शेयर कर जा रहल छी। ई रेसिपी शुरू करे से पहले यदि चैनल पर नया छी, चैनल के सब्सक्राइब नहीं केने छी तो चैनल के सब्सक्राइब करब। वीडियो देखला के बाद रेसिपी नीक लागत तो वीडियो के लाइक करब, अपन साथी सब में से ओहि रेसिपी के शेयर करब। चलू तऽ बेसी देरी नहि कऽ कऽ रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। सबसँ पहिले तऽ हम दलिसग्गा बना लेब। ओहिके लेल सबसँ पहिले तऽ राहड़िके दालि धो कऽ हम धऽ लेलियै कूकरमे। ताहिके बाद 1 लीटर राखि लेलियै पानि, साथे 1 चम्मच नून, 1 चम्मच हल्दी पाउडर। ताहिके बाद कूकरके ढक्कन बंद कऽ कऽ एतऽ हम दालिमे 1 सीटी लगा लेब, बेसी नहि पकेबै। 1 सीटी लगलाके बाद देख सकै छी दालि एतऽ आधा पाकि चुकल छै। एहिठाम हम पटुआ के साग के बीछ के पहले ही धो लेने छलियै। ताहिके बाद एही दालि में हम राखि लेलियै ई साग के। आब कूकर के ढक्कन बंद कऽ कऽ एहिमे हम 2 सीटी लगा लेब। 2 सीटी लागि गेला के बाद एतऽ हम ढक्कन खोलि लेलियै। आब देख सकै छी एतऽ साग और दालि नीक जकाँ से पाकि चुकल छै। आब एहिके रही से नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी, जाहिसँ कि दालि नीक से मिक्स भऽ जाय साग के साथ में। साग के नीक से मिक्स कऽ लेला के बाद ओहिमे हम फोरन राखि लै छी। सबसँ पहिले एतऽ राखि लेलियै सरसों के तेल, साथ में तेजपात, कनि सूखल मिरचाई आ 1 चम्मच जीर। जीर के हल्का कलर चेंज भऽ गेला के बाद एहिमे हम राखि लेलियै कनिक लहसुन के काटि कऽ, साथे एकटा छोटका प्याज। आब एहि सबके चला कऽ कनिक हम 1 मिनट के लेल पका लै छी। प्याज कनिक पाकि गेला के बाद एहिमे हम राखि लेलहुँ हँ टमाटर। टमाटर के सेहो एतऽ नीक जकाँ से पका लेलियै। देख सकै छियै एतऽ फोरन नीक से पाकि गेल छै। आब ई हम राखि लै छी साग में। एना कऽ कऽ साग में फोरन राखि लेला के बाद एकर साग आब भी बहुत टेस्टी भऽ जाइ छै। एना कऽ ई पटुआ के साग दालि के साथ में बहुत टेस्टी बनै छै। ओना ई राहड़ि के दालि में बेसी नीक होइ छै, लेकिन कोनो भी दालि में बना सकै छी। देख सकै छी ई साग आब खाय के लेल रेडी भऽ गेल छै। ई भात के साथ में बहुत टेस्टी लगै छै। एक बेर ई दलिसग्गा के रेसिपी जरूर ट्राई करब। चलू तऽ पटुआ साग के दोसर रेसिपी शुरू कऽ लै छी। सबसँ पहिले एतऽ हम पटुआ साग के धो कऽ नीक जकाँ से लऽ लेलियै। ताहिके बाद एतऽ हम कूकर में राखि लेलियै। 1 चम्मच एतऽ हम राखि लै छी नून। नून अपन स्वाद अनुसार कम बेसी कऽ सकै छी। ताहिके बाद आधा गिलास एहिमे राखि लेलियै पानि। आब ढक्कन बंद कऽ कऽ एतऽ हम 1 सीटी लगा लेब साग में, बेसी गलाबऽ के नहि छै। 1 सीटी में बहुत नीक से सिझ जाइ छै साग। देख सकै छी एतऽ साग नीक से सिद्ध भऽ चुकल छै। आब एहि साग में के पानि सबके निकालि लै छी। एना कऽ कऽ पानि निकालि लेला के बाद एहिके नीक से रही लऽ कऽ मिला लेब। एना कऽ इजीली साग नीक जकाँ से मिक्स भऽ जाइ छै। रही लऽ कऽ साग के नीक जकाँ से मिक्स कऽ लेलियै। ताहिके बाद एहिमे हम राखि लै छी तखन जे हम पानि निकालने छलियै साग में से, से पानि। एहिठाम हम एकटा बाटी में राखि लेलियै 1 चम्मच चाउर के आटा। एहिमे हम कनिक पानि राखि कऽ नीक से मिक्स कऽ लै छी, जाहिसँ कि एहिमे कनिको गुठली नहि रहै। ताहिके बाद एहिके हम साग में राखि लेब। ओना तऽ एहि साग में मार पड़ै छै, लेकिन अखन भात लोक पसा कऽ नहि बनबै छै, ताहि दुआरे हम एतऽ चाउर के आटा राखि लेलियै। यदि भात पसा कऽ बनाबै छी तऽ एहिमे मार रखला से बहुत टेस्टी बनै छै। ताहिके बाद एहि साग के 5 मिनट के लेल बड़का लेलियै। आब एहिमे राखि लै छी फोरन। फोरन देबऽ के लेल एतऽ हम लऽ लेने छी सरसों के तेल, साथे सूखल मिरचाई और आधा चम्मच जमाइन। एना कऽ कऽ ई पटुआ साग के झोर में छौंका लगेला सब बहुत टेस्टी बनै छै जमाइन मिरचाई के। देख सकै छी एतऽ साग नीक जकाँ से रेडी भऽ चुकल छै। देखते कते टेस्टी लागि रहल छै। ई खाहू में बहुत टेस्टी होइ छै। यदि आम के सीजन में बना रहल छी तऽ एहिके साथ में कनि काँच आम भी राखि सकै छी, ओहिसँ एकर लस लस कनि कम भऽ जाइ छै आ साथे खट्टापन आबि जाइ छै साग में। एना कऽ ई पटुआ साग बहुत टेस्टी बनै छै। टेस्टी होबऽ के साथ साथ ई बहुत हेल्दी होइ छै। एतऽ हम एहि साग के सर्व कऽ लेलियै भात के साथ में। साग भात आलू के चटनी के साथ में ई साग और भी ज्यादा टेस्टी लगै छै। एक बेर ई पटुआ साग एना कऽ आलू के चटनी के साथ में जरूर ट्राई करब भात के साथ में। आब हम पटुआ साग के तेसर रेसिपी स्टार्ट कऽ लै छी। एतऽ हम साग के पहिले हे बीछ कऽ एकदम नीक से धो लेने छी। ताहिके बाद एहिके हम काटि लेलियै। एकरा हम मोटे से काटलियै, चाहू तऽ बिना काटलो बना सकै छी। ताहिके बाद एकटा लोहिया में राखि लेलियै सरसों के तेल, साथे सूखल मिरचाई आ कनिक हम काटि कऽ लऽ लेने छी लहसुन। लहसुन मिरचाई हल्का लाल भऽ गेला के बाद एहिमे हम राखि लेलियै एकटा प्याज, मीडियम साइज के प्याज लेने छलियै। एहिठाम लहसुन के साथ में प्याज के सेहो हम एतऽ 1 मिनट के लेल भूजि लेलियै। प्याज के कलर सेहो चेंज भऽ चुकल छै, देख सकै छी। ताहिके बाद एहिमे हम राखि लेलियै पटुआ के साग, साथे आधा चम्मच राखि लै छी नून। नून एतऽ स्वाद अनुसार कम बेसी राखि सकै छी। ताहिके बाद ई साग के नीक जकाँ से मिक्स कऽ लै छी। साग के नीक जकाँ से मिक्स कऽ लेला के बाद एहिके हम झाँपि कऽ 10 मिनट के लेल मीडियम फ्लेम पर छोड़ि देब। 10 मिनट के बाद ई साग के उघारि कऽ चेक कऽ लै छी। देख सकै छी साग में एतऽ एकदम नीक जकाँ से पानि छूटल छै। आब एहिके हम चलैबते भूजि लेब 5 से 7 मिनट के लेल आरो, जब तक कि कनि सूखा नहि भऽ जेतै ताबे तक। साग के भूजैत तऽ 5 से 7 मिनट जते भऽ गेल छै। देख सकै छी साग में के पानि सब नीक जकाँ से सूखि गेलैया। आब एहि साग के निकालि कऽ हम राखि लै छी एकटा बाटी में। एना कऽ कऽ ई भूजल वाला पटुआ साग सेहो बहुत टेस्टी लगै छै खाय में। एक बेर एकर रेसिपी जरूर ट्राई करब। पटुआ साग के 3टा रेसिपी में से अहाँके कोन बेसी नीक लागल से हमरा कमेंट बॉक्स में जरूर बतायब। ई वीडियो लास्ट तक देखऽ के लेल सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। आब हम फेर से भेटै छी दोसर वीडियो में दोसर रेसिपी के साथ।